ज्वर थंडा परे भी छाड़ुनी कास बदलुथिबा पाग पाई बढ़ुछि रोग ऋतु बदलुथिबारु लोकंकु थंडा ज्वर हेउछि एपरिकी ज्वर कमिजिबा परे मध्य खंडी कास दीर्घ दिन धरि लागि रहुछि। विभिन्न चिकित्सा पद्धति आपणैले मध्य कमुनाही। एबे सारा राज्य रे एभली लक्षण थिबा रोगींकर संख्या बढ़िबारे लागिछि। आसंतु देखिबा लोकंक ठारे कोन लक्षण सबु देखा जाउछि। लहरा कास हेउछि, दीर्घ दिन धरि कास लागि रहुछि, गला दरज परि समस्या भोगुछन्ति। एहा एक साधारण रोग, एहाकु नेई व्यस्त विव्रत नहेबाकु परामर्श देइछन्ति वरिष्ठ चिकित्सक। यही कास जनरली आम देखु केसेस गुड़ा इट कैन लास्ट फ्रॉम 3 weeks to 3 months 3 weeks रू 3 months जाए भी टाणी पारे से लोक मैंने जनरली बहुत पैनिक कर जाउछन्ति। बट एथरे पैनिक करियार नै, एटार बेसिकली सिम्पटोमेटिक ट्रीटमेंट करियार अछि। काहेकि लंबा समय पर्यंत रहुछि कास, कोन कहिले विशेषज्ञ? ऋतु परिवर्तन सह इन्फ्लुएंजा संक्रमण जोगु लोकंकु कास धरुछि। एहा छड़ा H1N1, H1N3 भूताणु पाई मध्य एभली संक्रमण हेउथुबा विशेषज्ञ संदेह करुछन्ति। तेबे दीर्घ दिन धरि लागि रहुथुबा कासरु मुक्ति पाई प्रथमे घरोई चिकित्सा करबाकू डाक्टर परामर्श दैछन्ति। आसंतु देखिबा कास लक्षण देखा देले कोन करिवे। उषुम पानी रे लूण मिसाई गार्गलिंग करिवे, नाजाल ड्रप व्यवहार करि परिबे, कफ सिरप मध्य नै परिबे। मासेरु अधिक समय कास हेले डाक्टर को देखाई औषध नियंतु। एटा 3 to 8 weeks रहो। मेजोरिटी केस रे कमी जाए। खाली हम मन रखिया पड़िबो अन्य किछि कास अछि कि जोटा कि माने जोटी हम डाक्टर को देखिया दरकार। जदि कफरे आपण रक्त पड़ला, जदि एकेन ज्वर आसिला, कंप आसिला, किंबा कासर सिवियरिटी आउ बढ़िला, आपण को पुजो भलिया एक्सपेक्टेशन बाहरला, ताले एटा सेकेंडरी बैक्टीरियल इन्फेक्शन हबार संभावना अछि। नॉर्मल हमर घरे उपचार जेमति नॉर्मल लूण पानी गार्गलिंग करबा आउ जो नाजल कंजेस्टन मतलब जदि कास होउची तो वी कैन स्टार्ट विथ नॉर्मल गोटे कफ सिरप रे स्टार्ट करि परिबा। कफ सिरप स्टार्ट करी माय प्रोटोकॉल इज वी शुड गो फॉर एंटीबायोटिक्स और हायर एंटीबायोटिक्स और एनीथिंग एट द लास्ट जंक्शन ओनली। चलित वर्ष स्क्रब टाइफस, डेंगू भली संक्रामक रोग आतंक खेलाइथिला। एबे पुणी दीर्घ समय धरि कास लागि रहिबा लोकंकु चिंतारे पकाई दैछि। भुवनेश्वरु कैमरा पर्सन बाणीनंदन को सह मनीषा दास को रिपोर्ट, कनक न्यूज।